मौसम है सुहाना कि जीना लगे साथिया नन ना ना नी नी ना लगे। देख लियो, शूटिंग शूटिंग चलि रहल अइ। देखियौ ढोरबा जी के, देख लिअ पंडित जी के रोल में छथि। आ ई देख लिअ हिनकर हीरोइन बुधनी जी, एकदम साक्षात काया कलहंत एकदम जरा रहली हन। सब दर्शक बंधु सबके देख लिअ, ई सब जे देख रहल छथिन देख लियौ। बौआ, ढोरबा के हीरोइन केहन लगै छौ? मस्त। बाप रे। आइ एकरा से कनि पूछो ना, ई कथी नाम है? हैया छथिन एगो भीमा, भीमा चितकबरा दरोगा जी छथिन। हँ, की दरोगा जी, एते आदमी में अहाँके कोन नीक लागल? बाप रे बाप। बुध बुधनी के अहाँके मतलब कथी पसंद है सबसे ज्यादा? सब कुछ। आँ, तैयो अहाँके सबसे ज्यादा कथी पसंद है? देह हाथ। बाप रे। हमरा से नहीं बात करिए। देख लियौ, आब सबसे छोटका एकर भाय से पूछे तऽ तोरा के पसंद छौ रे? हमरा है ढोरवा जी। ढोरबा जी? ओ, ढोरबा पसंद छौ। ढोरबा के कथी पसंद छौ तोहर? एकर मोछ। एकर मोछ। देख लियौ, ढोरबा के कोन मोछ एकरा पसंद छै। आब ओहि छोरा से पूछे छै छाता वाला से, रे तोरा के पसंद छौ रे? ई लजा गेलै बेचारा। आब इम्हर है, देखियौ ई दुनू छोरा भागि गेलै। अहाँ दरोगा जी, अहाँके कोन पसंद यऽ? हमरा तऽ दुनू गोटा पसंद यऽ। नहि, दुनू गोटा में एगो के चुनियौ। एगो के। आ मिस पूजा जी एंड बुधनी जी। बाप रे बा, यानी बुधनी जी हिनको जे छै से पसंद छनि। आखिर की छै बुधनी जी अहाँ में जे सब आदमी अहाँके एकदम चाहि रहल है? अरे यार, हमरा तऽ पूरा चाहे वाला जे छै, जते प्यार करे वाला पूरा मिथिलांचले के आदमी है। हर एक दूगो चाहे की चाहल? कहै छथिन सब दोराइ आदमी के भाई। अपना तरफ खींच लै छै। हर आदमी मतलब अखन फैन फॉलो मतलब छथिन सही बात छै। बुधनी जी के। मिथिलांचल में तहलका मचेने छियै अहाँके। कॉमेडी एकदम जोर शोर से एकदम हिट पर हिट जा रहल यऽ। अखन चारू तरफ देखू तऽ अखन बुधनी आ ढोरबा छोड़ि कऽ अखन तेसर छैहे नहि। आखिर किया अहाँ सब एकदम हिलेने डोलेने छियै मिथिलांचल के? हम सब बहुत मेहनत करै छियै अपन जे ऑडियंस के लिए, अपन जनता के लिए बहुत ज्यादा मेहनत करै छियै कि हमर दर्शक के केहन टाइप के वीडियो चाही, केहन टाइप के नहि चाही। ताहि दुआरे हमसब बहुत मेहनत कऽ के एगो वीडियो तैयार करै छी। दिन राति एक कऽ दै छियै। आ हुनका धूप, सबके बरसात, लाबा कभी मौसम। बात केलियै अहाँ सबके केहन टाइप के कॉमेडी चाही, ओ सब तुरते फरमाइशी करै छथिन आ हुनका के वीडियो बना कऽ दऽ दै छियै, तऽ किया नहि होतै? की यौ ढोढ़ाइ बाबू, हँ हँ, कहू। किछु कहू। कहबै? आइ तऽ देखलियै मौसम यानी छै। दर्शक बंधु, देखलियै की कहलखिन? यानी बहुत कड़ी धूप में मेहनत कऽ के, देखै छियै छाता लऽ कऽ सब आदमी छियै लागल, पूरा पानि बुन्नी हर जगह पर में शूटिंग चलि रहलै हन। ई छत्ता जे छै हमर कैमरा के लिए सिर्फ छै जे कैमरा के बचाव के लिए, हमरा सब के लिए नहीं। बुझि हम लियौ। सब तऽ कतबो धूप रहे, आंधी तूफान रहे, ताहिमे तऽ हम सब भींग के काजे करबे करै छी। तब जे छै से एकदम ई लागल छथिन शूटिंगमे अहाँ सबके इंटरटेनमेंट कराबऽ के लेल। तऽ जा रहल छी आब हमसब शूटिंगमे, तऽ फेर मिलल जेतै। तब तक हाई टाई बाई कऽ दियौ एक बेर कनिए दर्शक बंधुके। हाँ, दर्शक बंधु। हाय।